इज्जत रहतै जे बतू जकाँ फसल है, सिन्हारी मारैत फसल। फिरतै। केकरा से फसल ए सारू अहाँ कहै छी फसल है दोसर सँ बुझलियै कि नहि हमरा कहै छी अहाँ केकरा से फसल है यौ जाहि दिन में कुमार छलै तऽ फसबे ने केलै आब बियाह भऽ गेलै एकरा सियाह भऽ गेलै तऽ केकरा से केकरा से फसतै? फसै पुछियौ केकरा से ने। फसतै दौड़ दौड़ अहाँ ओतऽ अबैये हमरा लग वहीं से फसल है दुनू बहिन हे, कहने छी जे भात फालतू बाजब नहि। छै, की नहि बाजब की नहि बाजब आँ? की नहि बाजब एगो तऽ हमरा घर वाला प्लान छल लगबै छी अहाँ लगेबै नहि दौड़ दौड़ बाप आबै छै जीजा बाप समान होय है कना जीजा से फंस जेतै जीजा से फंस जेतै ई जाना दुख छै स्याह से झगड़ा प्रिया जे करी होइ चल छै। दैबो न जाने ओ हमरा लग चरिता तऽ बड़ा महादेव जा ए मनसा पर एको दिन नहि हम रहब नहि रहबै हम मनसा पर बेरी बेरी मनसा हमरा मारे हम नहीं रहबै हम टुनकी बाबा बहुत पोता रहिया अकेला खाइया तू हम जाइ छी हम अपना दीदी तऽ की जाने गेलियै एक रत्ती मोन नहि लगैया एक भोरे से ई काग जे छै से डिरियाइ छै अलगे डकै छै की जाने ककरा की भेलै नहि भेलै से नहि जाने हे भगवान हे महादेव सबके नीक रखियौ आँय सब नीक रहै नैहरे ससुरे हमर बनल रहै एना जे कौआ डकैत रहै छै से हमरा नीक नहि लगैत रहैए कहिनो मोने नहि लगैत रहैए चलियै ये बाहरे बैसल कनि जाइ छी अङ्गनामे घर सुथर लागल छै बहार दै छी एकर बाद आटा सानि के दू चारिटा रोटी बना लेबी कहाँ गेलियै चलि एली खाना भऽ गेलै खाना कहाँ बनेलियै एखन दिने वाला भात एते छै आ कढ़ी जब अहाँके पता है कि भोरे हमरा भूख लागि जाए जखने दतमन करै छियै कि हमरा एकदम ताव मारि दही पेट में ओ बुझै भूख छियै। से तऽ कहलियै कि जे अथी सतुआ माय जे पठा देने छै से रखले छै ओकरे सतुआ थोड़े ने सतुआ एखन बचा के कहली बसियो तसियो रोटी नहि बचल है रोतका एक टुक होत तऽ ओहिसँ पेट भरत अहाँके अच्छा छोड़ि दे कोई बात नहीं, सतुए पी लेबै का कहलियै भोरे से काग डिरियाइ छी बुझली काग डिरियाई है हाँ फोन के लिए नैहरा में ठीक है कर बाबू में यार माँ के कहाँ फोन लगलै स्विच ऑफ एक बार फोन कऽ के बतिया लेतियै ने बाबू के फोन केलियै तऽ बाबू कहै छै कि जे हम खैनी किना आयल छियौ हाथ बुझी। छी बिहान हाँ तऽ हाथ में खैनी लगे जेतै ने देखियौ कौआ करै है तऽ नीक होइ है शुभ होइ है लेकिन कागा जे डकल तऽ अशुभ होइ है हाँ कौए छलै लेकिन कौआ छल कि कागा कौआ कागा छलैया उहे तऽ कहै छी पता नहि हमरो कुछ समझ में नहि आबै है हमरो जे है बायाँ आँख फरके तऽ रहै है तऽ अथी जे बढ़नी के अथी छाटि लेने छलियै फेर कनि मनि बुझाइ ठीक भेलै हन चल, सतुआ बढ़ि गेल। जीजा जा दीदी गे दीदी की भेल? दीदी गे हम नहीं रहब। हे भगवान हे भगवान की भेल हम तोरा कहै छियौ मनसा पर नहीं रहबो तू कतला बेरी बेरी हमरा भेज दै छै गे बेरी बेरी तोरा भेज दै छियै तऽ सासुर नहि रहबै तऽ कतऽ रहबै से लग ये ये ओकरा में की कमी है इहे ने कि ओकरा चानी पर के बाल उड़ रहा है हैं? जीजाजी उ बात नहीं छै तऽ कथी भेलौ कथी भेलै रोज रात आबे शांति बूटी खा ले रोज रात के मारे पीटे हमरा यौ हे भगवान गे शांति बूटी कथी होइ छै के कोन जाने 2 रुपया के गोली आबे बाबा के बोटी पहले तो गुड़की पी के आबे चला वो गोली खा के आबे रोज रात के मारे ये पीटे शांति बूटी नहीं बुझै छियै भांग होय भांग हाँ हे भगवान केहन गजरी भंगेरी से हमर माय बाप कऽ देलकै एकरा बियाह के नहि जान हैं तऽ देखू श्याम में झगड़ा लड़ाई होई है तऽ नैहरा जायल करू हमरा दरवाजा पर नहीं आओ लोग सब की सोचते कि बेरी बेरी से मारे है दौड़ दौड़ के के हम दीदी लगा लेबे तऽ के की कहते हम जीजा लगा लेबे तऽ के की कहते दीदी के देखियौ कतौ मर जेतै धस जेतै तैसे तऽ नीक छै कि मन बहला वाला चलि अबै छी एतऽ अपन कहै छी जे तू नहीं दीदी वो बात नहीं छै हाँ। हम 3 बेर रह के 3 बेर गेल छलियै अपन घर नैहरा मैं जाने छी की कहलके हमरा हाथ लहरा के क्रिया खुआ देलके जे आय के बाद तू कहियो नहीं आ झगड़ा लड़ाई कुछ हो तो तू हे जहर मर खा के मर जाए मैं कहलकै हाँ ओहि देखियौ। दुआरे नहीं जाइ आ छै छोट बेटी के जब एना कहलकै अहाँ हमरा कोनो दशा कहियो करबै आँय अखन तक तऽ नहि केलियै करबै तऽ हमर माय तऽ हमरो कसम अच्छा खा छोड़ू देतै। सब बात छोड़ू चल खाना उना खा लिया नाश्ता उस्ता कर लिया सतुआ घोर चल। अच्छा सतुआ घोर ले तो घोर दी एहि बार एतऽ तऽ कहि देलहुँ जीजाजी हमरा मना कऽ देलहुँ नहि जेबो अच्छा ठीक है यहाँ जाओ ना लेकिन एमन हमरा केना ना करे आदत बहुत खराब है। चुप ई मौगिया कतहु नहि गेल हँ। हमरा लगैए कि जे ओ हमरा मंगला सारू अछि तकरे ओतऽ गेल अछि हमरा पूरा विश्वास अछि एहि मौगियाके छोड़बै नहि पहिले हम जाइ छी देखै छियै तकर बाद झोट्टा घीच घीच कऽ नहि मारलहुँ तऽ फेर हमरो नाम फोचाइ बाबू नहि हमरा कन जाय दे पहिले देखै छी सारू ए सारू भाय ए सारू ए हमर बात नहि सुनै छी यौ क्या छी के छी चिन्है नहि छी ओ नेमहान हम मेहमान जू जूता मुंह में हेल बाबा चल लेली हेल बाबा आयल हाँ। पहिले सारू के बजाउ सारू के बजाउ सारू से मुंह में बाबा की के हल्ला करे हेतै हाँ? हाँ नेमहान मा ओ सारू भैया हाँ हाँ तऽ आओर कथी एते केना कुत्ता जकाँ चिकरै छी चिकरब नहि की बात है से कहू ई ना मौगिया जखन जखन हमरा से लड़ाई करैया अहाँ तो दौड़ दौड़ की आबैया जा तऽ जा कतऽ तऽ बहिन बहिनो हे तऽ नहि हेतै बहिन बहिनो कतऽ जेतै बहिन बहिनो छै हमरा बात सिखबै छी अहाँ तऽ की छै कहू ना कहियो जल्दी आबै ला की बात छै खैर कहू ना नहि हेतै मौगिया अहाँ कथी लए ले से पहिले बाजू इधर एनियो बैसू पहिले बैसू बैसू की बैसब की बात की छै से बाजू। कहियौ खोल के बाजू आखिर अहाँ दुनू सेब हमे दिन रात कथी लए झगड़ा होइए? हमरा झगड़ा होइया तै हमरा झगड़ा होइया हुआ दियौ ये फुचकी हमारा एमा एतै आ की बात छै बात बाजू खोल के बाजू एकर बात तऽ सब सेबो में केकरा घर में झगड़ा होइ छै कथी लए झगड़ा होइए से पहिले बताउ मनसा खोल के बजही ने कथी ला होइ छै तऽ कि हम बजियौ खोल के बजियौ हाँ? खोल के बजियौ बजियौ। खोल के हाँ? देखबै तू एक फेर फेर देखियौ सारू भाई हाँ। हमरा दरवाजा पर आके हमरा साली के हाथ नहि उठा सकै छी मेहमान जब एतऽ अहाँ हुमचै छियै तऽ ओतऽ की करैत होबै हुमचबै ना जे चाय छै तै पर हुमचै छी कोन चाल के लिए बताबू कोन ने चाल? पति की बात? पत्नी होय है कथी ले पति पत्नी कथी ले होय है लोग प्यार मोहब्बत केलक शांति से रहल नीक जकाँ प्यार करे वाली रहतै तब ने प्यार करबै अच्छा, भांग खा के आबै छै दिन रात हुरपेटै छियै देखियौ तऽ केहन चार चक्कर छलै मोटल सोटल कते पाता छितर कऽ देलियै अहाँ ऊंच नीच कनियो नहि दिन बुझै रात छी तंग चाची। करैत रहै छियै परेशान करैत रहै छियै ई मर्द के एगो आदत होइ छै मर्द के आदत की होइ छै हर दिन पर पाव बौआ बौआ ना मर्द के आदत बौआ के आदत खराब मर्द के छै आदत रहतै जे बतू जकाँ फसल है, सिन्हारी मारैत फसल। फिरतै केकरा से फसल ए सारू अहाँ कहै छी फसल है दोसर सँ बुझलियै की नहि हमरा कहै छी अहाँ केकरा से फसल है यौ जाहि दिन में कुमार छलै तऽ फसबे ने केलै आब बियाह भऽ गेलै एकरा सियाह भऽ गेलै तऽ केकरा से केकरा से फसतै फसै पुछियौ केकरा ने। से फसतै दौड़ दौड़ अहाँ ओतऽ अबैये हमरा लग वहीं से फसल है दुनू बहिन ए, कने छी ने, हाथ फालतू बाजब नहि। छै की नहि फालतू नहि बाजब की नहि बाजब आँ? की नहि बाजब एगो तऽ हमरा घर वाला प्लान छै लगबै छी अहाँ लगेबै नहि दौड़ दौड़ बाप आबै छै जीजा बाप समान होय है केना जीजा से फंसि जेतै जीजा से फंसि जेतै ई जाने दुख छै स्याह से झगड़ा प्रिया जे करी होइ चल छै। दैबो न जाने ओ मर्दावा के चरिता तऽ बड़ा महादेव जाने हाँ महादेव जानती जीजाजी अहाँ नहि फैसला करबै दीदी तू नहि फैसला करबै हम मरि तोहर जेबै फैसला के तऽ मरि जा। सुन सुन मारा नहि देबो मारा नहि देबो ओकरा मरि मारा जाना। नहि देबो आइ तोहर पता नहि भनवा के आइ गाता हमरा बोंग हमरा बोंग अहाँ के पोता कहै छी हां बंघा के पोता कहलियो बंघा के पोता के गाड़ तक देबो से कहल देबो हाँ हाँ हमरा हाँ, तऽ की? हमरा हमरा सारू अपना घरवाली के मुंह सम्हारू एकदम ठीक कह रहल है हाँ, ठीक कहि अहाँ रहल। जे केकरो से पर लालछन लगेबै तऽ कहत नहि हमरा घर वाला तऽ कथी ले अरे मौगी तू कथी लाबै छै जब बहिन छी बहिन छै तऽ कतऽ जतै बहिन छै हाँ? बहिन छै तऽ पाँच दिन पर दौड़ दौड़े छै हाँ तऽ मारतै पाँच दिन पर बोहो पता तऽ नहीं कथी ले मारबै हाँ? ना बिना मारलै पागल भऽ गेलियै चलि एलैया एते निसर खले मारली एते हल्ला गुल्ला नहीं कर हाँ। ओहो से है ओकरो कहनाम सहिए है हाँ। कि घड़ी घड़ी मारे है नहिरा भगे है घड़ी घड़ी मारे है तो यहाँ आबे है कोनो मर्दावा के शक भऽ जेतै ने ई ऊपर कहनी जे मतलब मैं क्रिया धरा देलकै जे आब जेहन में कऽ देल तेहन में मर चाहे जी ओतै रह जर खो माउर को फांसी चढ़ो से हमरा मतलब नहीं है माँ के दुन कसम धऽ के आके कहलकै जे ओतै रहिए तू हाँ तऽ ई आब एतै चल अबै छै एतऽ के अलावे कतऽ जेतै जब मरे जेतै ने अब एतऽ जाइ है तऽ सारू भाई देखै छी शक करे है जे एकरा समझा बुझा के एकरा संग लगैयौ आ न तऽ हमर बहिन अगर देखू। बनला तऽ तोरा 498 तोरा जेठ पछुआरा में घुसर वाला चानी बाहर निकाल देबो बहुत ए सार छी अहाँ फोन ए, रखन नहि तऽ सार की। जाइत रहू सारू भाई। मारि नहि करू हाँ? सारू भाई ए चुप रहू हाँ, कथी मार तोरा तऽ की करब अहाँ? की हमरा करब? हमरा मारब ना हमरा भाई मारब यहाँ चुप रहू ना पी के आबै छी भांग गांजा खा के आबै छी आ पी के आबै छी तहन हमर बौआ जेना मोन हैत तेना रख ओ। अपना महींस के रस से नांग हो हाँ, हाँ। नस से नाथ हो तोरा की महीष छै महीष हाँ, चाही। देखू सारू भाई। हम तऽ मौगी महींस में हम तक पहिने वाला बात। आयो सुनू ना हाँ कहू अहाँ के साली देलहुँ एकटा साली देली धूमधाम से बियाह शादी केलहुँ हाँ। आँय? बेटी के लोग बियाह कथी ला करे जे सुखी से रहे हाँ। सुखी संपन्न रहे हाँ। कोनो चीज के दिक्कत नहीं हो सारू, आ दिन हमरे रात अहाँ समझाबै छी। मारबै पिटबै आ दिन रात खुबाटन कतऽ देबै मारै छी? खोचारबै तऽ कते दिन करबै कतऽ मारै छै एकरा तऽ छिछियाइ के आदत छै 10 गो कौड़ा खाय के आदत छै ओ ने दा ई हाँ। जैतिए दस अंगना खा ना हाँ। तो यहाँ दोसर के चूल्ही में झाड़ा पीने रहती रे बहुत छै फेर देखियौ ककरा सारू चूल्हा वाला जो हम हम बन्हा के दारू पोता ककरा? एखन अपना घरवाली के सम्हारि लिअ। अहाँ चुपचाप रहू ना, बड़ है कुछो। जकरा होइया जनबे नहि करैया, कोनो नेमहान छै तऽ नेमहान लेखा रह। सुनू, अहूँ गलती एक्सेप्ट करियौ, इहो गलती एक्सेप्ट करते, दुनू देखियौ आदमी गलती। आइसँ नहि किछु बात आर कहबै। बात नहि कहबै। सबसे पहिले शांति बूटी जे खाइ छी अहाँ, भांग खा के एकरा उछन नहि करै छै, से पहिले गलती अपन कान पकड़ू, जन्म नहि खेबै। आइ नहि पकड़। मनुख है ना। नहि, नहि खेबै। जानवर है। नहि खेबै भांग आर, नहि खेबै, नहि कोनो नशा करबै। अपना बहू जे है तऽ बहू रखबै। हाँ, तऽ उठ बैठ करू। उठ बैठ। उठ बैठ करू। लाज होइया। लाज होय जखनी मारै छै, हुरा छै छै, तखन नहि लाज होइया। सुन ना, आब जे मारतौ ना तऽ केहुनी के मार दियौ हूँ। नहि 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 नहि। दीदी, ठीके रहै छै, भांग खाली गुड़की पी ले तेना करे जाइ छै। ए, देख- बुझले? आ तकर देखलियै बाद केहू सरोता? नहि कहबै छी। सरोता, देखलियै? जो, आब कोनो दिक्कत होतौ ना? हाँ, झोरा चल छियौ। चलै है चुपचाप। जे गलती हम केलियै अहाँ सब नहि करब। लास्ट बारी कहि रहल छी सारू भाई, आब कोनो चीज के दिक्कत नहि होय देबै हमरा सारू के। जीजा। ए, सुन, ए, सुन, सुन, सुन। ए, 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 एम्हर, एम्हर। सुधार ले, सुधार ले ना, तैयो सुधार ले, चल चल। कथी लए ओकरा गर्दन में लटके छली? देखै छियै, हट घड़ी सारू के खाली मन में पापे रहै, मन में खाली पापे रहै है। सब बीमारी के इलाज भऽ सके, लेकिन शक जे है, शक के बीमारी के कहियो नहीं इलाज भऽ सके। जा दियौ। कहियो जा नहि। बुझा के तऽ पठा देलियै ये। हाँ, चल चलो।